हेजलवुड देलको नो बॉल, एगो चूहा खाने लागला। अरे जीतलो जीतलो। आ हा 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 हा, के छियै यौ? के सुति गेलै? कोहली, कोहली काना लागलै ने। आ हाँ दे। धन्यवाद। नहि नहि, बाप रे बाप, बहुत तैयो कहै छै ने। नहि नहि, संघर्ष इएह छियै। तू क्या कहली रे? एते दिन फाइनल में बेचारा पहुँचलै। जीतते हैं, तोरा पंजाब जीतना रहा। हर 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 महादेव। विराट कोहली का सपना पूरा भइल बा तो बाबू तोहरो हुई। अपने सपनों को कभी छोड़ना नहीं चाहिए, अपने सपनों इहो पूरा खुश रहे जे करिया टी शर्ट वाला है। तरफ डी ट्रॉफी पिछला बार के आर जीतले बहुत दिन के बाद। उससे पहले गुजरात, चेन्नई जीतले, उससे पहले गुजरात जीतले। गुजरात जीतले ना? देख सकै छियै। देख सकै छी लुड़का के। आरसीबी जीत गेल यऽ और विराट कोहली कानि रहल यऽ। तऽ एतऽ देखियौ, विराट कोहली के फैन सेहो कानि रहल यऽ। ओ पूरा खुशीसँ कानि रहल यऽ बेचारा। बहुत बाद, बहुत दिन बाद संघर्ष। कए बेर, कए कए बेर पहुँचले रहै फाइनलमे? 18वां सीजन। तीन बेर, ई लगा के चौथा बेर। नहि, ई लगा के चौथा बेर। एक बेर 9 में एलै, एक बेर आप प्रचार नहीं। 11 में एलै, एक बेर 16 में एलै, एक बेर ई में। हैं? ट्रॉफी देखबै। ककरा ट्रॉफी देबै? आरसीबी के उठा देबै। रजत पाटीदार।